मधेपुर। देखियौ बड़का माँ आबि गेल हेलमेट लए कऽ। अहूँ सब अगर कतहु जाइ छी तऽ हेलमेट अवश्य पहिर लेल करू। सब अपन अपन ऑर्डर लए कऽ आबि गेलै हँ। बड़का माँके ऑर्डर छै ब्लाउजक पीस अनिहन, माँके ऑर्डर छै तीमन तरकारी अनिहन। एहि छै इसकुलमे बड़का समस्या छै, विद्यार्थीके पढ़ेनाइ बड़ कठिन काज। छुच्छे साड़िए छै। नहि नहि, देखैके कोन पैसा छै, देख लिअ देख लिअ। नीक साड़ी लेबै तऽ दाम तऽ नीक देबैए ने पड़त। 1200 टाका कोनो बेसी नहि भेल, लेब तऽ लए लिअ। सर नहि मानत, चाही लहरिया, लहरिया सराय जाय पड़त भौजी लहरिया साड़ी लऽ। गुड मॉर्निंग, प्रणाम सब गोटे के, नमस्कार सब गोटे के, स्वागत एगो और नया वीडियो में। भोरे भोर उठि कऽ नहा सोना कऽ भए गेलहुँ तैयार, आब चलल जेतै ड्यूटी पर। आइ जे छै सवेर सकाल उठि गेलियै हम और माँ देखियौ आइ भोरे भोर पूरा मेहनत केलकै हँ। ए देखियौ कते रास अनलकै से देखबै छी तहन अहाँ सब कहब जे की छी। माताराम जे छै ई भोरे भोर पूरा महीनाके घेरा एके दिन खरीद लेलक, जे आब एखन 3 दिन तक ई घेरेके भुजिया, घेरेके तरकारी, घेरेके किछो से किछो चलै। माताराम ई तामसमे आबि एते रास घेरा किया खरीद लेलियै अहाँ? खूब कहाँ खायब, कहै छियै भिंडीएके पका पका चटनी खुआबैए तऽ अहाँ घेरे भूजल खाउ। चलू बनाबू, घेरे भूजल बनाबू। दियौ हुनका पैसा दए आबियौ। बड़का माँ देखियौ रुपैआ पैसा गिनैमे लागल छै, भोरे भोर नहि मानतै। आब कनि जे छै से सवेरे नाश्ता करी आ चलि दिअ अपन ड्यूटी पर। एतऽ गायके घरमे बैसल छी, ओतऽ गाय उम्हर सेट भए गेलै। आ एतऽ देखियौ भौजीके मस्त रोटी बना रहल यऽ एकदमसँ फूलल फूलल। 4टा रोटी नाश्ता करी आ चली दुकान पर। आ ओहोमे चूल्हा पर बनि रहल छै। भौजी यै आइ कुम्हर तरेगन उगलै यै, चूल्हा लए अहाँ बैस गेलहुँ? आन दिन तऽ गैसे टा पर बनबै छलियै हँ। आबि गेल हँ सामने एकदम शानदार छै, अहाँ सब कनि देख लियौ। आ देखियौ भुजिया आ रोटी आ संगमे चायके व्यवस्था सेहो छै। आ देखियौ नाश्ता करी आ चली दुकान पर। चलि देलियै हँ दुकान पर। आओर आइ जे छै से मधेपुर सेहो जयबाक छै। हिमांशु बाबूके इसकुलसँ अल्टीमेटम एलै हँ जे ओकरा ड्रेस कीन कऽ दियौ स्पेशल। सब दिन ड्रेसे चेंज होइ छै इसकुलो सबमे, ओहि पर लीला छै। आ भावीश्रीके सेहो काज छै मधेपुरके एक दूटा छोट मोट, कहलियै चलू करा दै छी। एहि दुआरे आइ वीडियो बड़ा नीक होइवला यऽ। मधेपुर जेबै आ ओतऽ जे छै से भौजी आइ शॉपिंग करेतै, हमरा पेंट टी शर्ट सब कीन देतै, ओहि दुआरे कहै चलू। कथी यौ? हँ यै, अरे दियौ ने भाइ, अहाँ बिसरि गेलियै तऽ हम की करबै, हम चलि केना जेबै? भावीश्रीके देखियौ गप मारै छै। गप की की मारलियै यै? सुनि लिअ अहाँ सब, कनि सुनि लिअ पूरा गप। पैसा देबै हाथ के तन। हँ लिअ ने। देखियौ पैसा जकरा जकरा पास में हुआ से अपना घर के लक्ष्मी लग में राखल करब, कियाकि पैसा जे रखबै ना बड़ तऽ ओहिसँ वृद्धि हैत। डबल वृद्धि हैत। हँ, एना नहि हुए जे लक्ष्मी ओ तरे तरे मे से घिचने जाय। हँ से अनबूझ रहै छै, गनल गुथल नहि रहै छै जे गनल गुथल रहै छै। तहन केना घीच लेतै? आ लक्ष्मी घीच सकैया, कोनो भारी बात नहि छै। माँ माँ कहै छै घिचैत हेतौ। आ ओहि लक्ष्मीए के हाथ मे रहतो। हँ लए जइहँ फेरो। हँ। मौसम भोरे भोर खुलल यऽ एकदम शानदार, हल्का मेघ लागल छै, खाली मधेपुर जाय बेरमे खुलि जाय। रे भाय जाइ छियै करबै आब, एकरो कोनो काज नहि छै, भरि दिन जोगाड़ेमे रहत। संजैया छलै हँ। हरियरी देख लिअ अहूँ सब चारू कात। गाँवमे तऽ बेटिया चोर जहन गर्मी रहत तऽ छुच्छे गर्मिए। एखन मौसम ठीक छै तऽ कनि लगै छै। विचार केलियै आइ जे जेबै मधेपुर, आ एतऽ मौसमे गड़बड़ भए गेलै, बरसे हेबऽ लगलै। आब देखियौ बरसा छुटतै तखने ने जेबै। आह देखियौ मौसमके हाल, बरसि रहल छै पछिला आधा घंटासँ, बूंदा बूंदिए छै लेकिन बरसि रहल छै। चलि देलियै हँ अङ्गना मधेपुर जाइके लेल, नहि मानतै आइ बड्ड काज छै, जाइए पड़तै। के चाची आइ बिना गेने कल्याण नहि छै। मौसम तऽ यऽ गड़बड़ है लेकिन जाइए पड़त। आ देखियौ भाभी श्री ओतऽ बैग तैग टाँगि कऽ रेडी भए गेलै हँ जे आइ हमर काज करबैए टा दिअ, नहि करबा देबै तऽ फेर बात छै लेटो भए रहल छै, करेनाइ जरूरी छै। चलै करबा दियै भाइ। चलिए हम मधेपुर। देखियौ बड़का मे आबि गेल हेलमेट लए कऽ। अहूँ सब अगर कतहु जाइ छी तऽ हेलमेट अवश्य पहिर लेल करू, कियाकि सुरक्षा जरूरी छै। आ भाभी श्री पाछूमे बैस गेलै हँ आ सब अपन अपन ऑर्डर लए कऽ आबि गेलै हँ। बड़का माँके ऑर्डर छै ब्लाउजक पीस अनिहन, माँके ऑर्डर छै तीमन तरकारी अनिहन, आ भाभी श्री तऽ सङ्गेमे यऽ। सब अपन अपन ऑर्डर लए कऽ सामनेमे यऽ। आब जाइ छी, देखै छी की सब लए कऽ अबै छी। डॉक्टर साहब देखियौ, आब हेलमेट पहिर लिअ, चलि दिअ। डॉक्टर साहबके देखियौ, मतंगीके लए कऽ घुमा रहल छै। ए मतंगी, ए बेटा लाल डॉगी, चलू। जयपुरमे जे किछु काज हेतै, लेकिन किछु काज नहि भेल। आब भैया वापिस जाइ छी घर पर। मोन भए गेल खुश? हम कहितियै तऽ विश्वास नहि हेतै ने जे कोनो काज नहि हैत। हेतै तऽ जे सोनू जाहि दुआरे कहैए। कथी तऽ कहबै, देखबै अहाँ कथी झूठ नहि बाजू। चलू आब दोसर काज देखिए। ऑफिस वाला काज तऽ नहि भेलै, आ ई कपड़ा वाला काज भए गेलै। हिमांशुके पेंट जे छै, आ एकरो उठा लेलियै हँ स्कूलसँ। ले, बादमे लिट्टी चोखा लिअ, ले पहिले कपड़ा ले आ चल। हँ, हरदम लिट्टिए चोखा पर ध्यान रहै छै छौड़ाके। हिमांशु कुमार झा, कनि हिसाब किताबसँ देबै। हँ, तै छै इसकुलमे बड़का समस्या छै। विद्यार्थीके पढ़ेनाइ बड़ कठिन काज किया छै। तुरन्ते तुरन्ते ड्रेस चेंज करैए, तुरन्ते। एकटाके कपड़ा तऽ भेलै, आ दोसरके लेल आब विदा भेलहुँ। हिमांशुके, हिमांशु बाबूके पेंट भए गेलै। ओ वला नहि, ओ वला नहि, सोनमके लेल जेतै। हँ हँ, चल चल चल, लैए लिहन, चल। आबि तऽ गेलखिन अपने। एकरा दियौ एगो पेंटक कपड़ा। तब अहाँ भौजी लिअ पेंटक कपड़ा, तब हम एम्हर देखै छी चार्जर तार्जर। अबै छी तब हम चार्जर लए कऽ। अंशुके रहै छै पेंट लै लए आबि गेलहुँ हँ। छौड़ाके पेंटे कपड़ा खरीदैत खरीदैत लोक तंग रहैए। इसकुलमे पढ़ै जते नहि यऽ, ओहिसँ बेसी कपड़ा खरीदऽ पड़ै छै। एखन लए के लिए पैजामा, आब देखियौ इसकुलके पेंट। तऽ सब ठाम सब चिन्हे जाइ छै पट सनी। एतऽ देखियौ एलियै, एकरा टेलर साहब पहिले से चिन्है छलखिन हँ। दियौ एकरा कनि सरिया के नापि दियौ छौड़ाके पूरा। आब एकरा सब चिन्हऽ लगलै। देखै छै ओतऽसँ ओहो चिन्है छथिन, कहै छथिन अहाँके तऽ सबटा वीडियो अबैत रहैए हमरा पर। रे हेमंत, कनि चार्जर तार्जर लेना रहै तऽ ओहो सब लए लेलियै। आओर एगो स्पेशल चीज लेलहुँ हँ, घर पर देखायब अहाँ सबके जे की लेलहुँ हँ। देखियौ, लए लेलियै हँ। एकरा घर पर अनबॉक्सिंग कए कऽ एकटा वीडियो बनायब, तहन देखबै कतेक नीक छै। एहि दुआरे हम मधेपुर नहि अबैत रहै छियै भौजी सबके लए कऽ, बड़का समस्या छै। देखियौ, ओते सामान लए लेलकै हँ, आब ई साड़ी लए बैस गेलै हँ सबटा देखैके लेल। हिनको सबके देख कऽ छुच्छे साड़िए छै। नहि नहि, देखैके कोन पैसा छै? देख लिअ, देख लिअ, खुश रहू। चलू, लेकिन जल्दी देखू, मेघ लागल अबै छै। नीक साड़ी लेबै तऽ दाम तऽ नीक देबैए ने पड़त। 1200 टाका कोनो बेसी नहि भेल, लेब तऽ लए लिअ। बढ़िया साड़ी है दीदी, लीजिए ना, यूज कीजिएगा। पहला सोमवारी दिन परसों पहनिए। हँ, पहिलुक सोमवारीमे पहिरेमे हैत। लए लिअ लेब तऽ, लेकिन चलू जल्दी आब। साड़ी दियौ ने यौ, लहरिया। दोसर नहि मानत, चाही लहरिया। लहरिया सराय जाय पड़त भौजी लहरिया साड़ी लऽ। की रे, कथी उड़ै छै? नहि उड़तै। चलू भौजी, हे लेट नहि करू। मौसम यऽ गड़बड़, दुकान यऽ बन्द, दिक्कत यऽ। दुकान फोन करब, हम चलि आयब। फोन अहाँके कयल जायत पक्का। ओहन वाला एगो मंगा देब। कथी रे? हँ, गमछा बटै लए ई दुकान से लए। हाँ बेटा। उपनयन के जोगाड़ लगा गमछा रहल छै। देबै, एखने धोती देबै, धोती, साड़ी, गमछा सब कुछ देंगे, दुपट्टा उपटा सब। जे लम्बा सब भेट जेतौ। चलू हे भौजी, भेल। अहाँके मौसी के, मामी के। चल, जन्माष्टमी लगिचायल छै, ओहि चक्करमे आबि गेलहुँ आब हिनका दुकान पर। मन्दिरके अथी लागि लेल चानन सब लेलहुँ हँ, आ कनि मुरली सब लए लै छी। दियौ एगो कपड़ो दियौ यौ मालिक, कपड़ा दियौ। मुरली बड़ी जबरदस्त मुरली लगैए। मुरली तऽ लगैए अथी जगह टीना के अथी जगह बनायल छै। नीक वाला नहि यऽ? नीक वाला, नीक वाला दियौ ने। भगवान हरा लै छै यौ। हरा नहि लै छै, मूस तूस लए कऽ चलि जाते। दियौ नीक जगह देख कऽ। भए गेलै हन भगवान। पुरसँ रिटर्न आबि गेलहुँ घर पर सब सामान तामान लए कऽ। आ देखियौ, हिमांशु बाबू देखा रहल यऽ माइक के। पापा, देखै छियै? अनबॉक्सिंग वीडियो बना लियन, बड एखन एखन नहि रे, कनि काल हम बनेबै, तू बनाबिहन अनबॉक्सिंग वीडियो। हमरा बड मोन भए रहल। हँ, तऽ साँझमे हम अबो ने, तहन तू अपने तू ही बनाबिहन। एखने बना लियन बस। मधेपुर से अनलहुँ जिलेबी, अबे के देरी जे छै से कहलियै एकटा दए दिअ। गेल हाथी जेना आयल। 11 बजे गेलियै। 11 बजे गेलियै। आ 4 बजे छै, 4 बजे अङ्गना एलियै हम, आ तहन हल्ला करै छै मधेपुरमे। ई लेब ई लेब ओ लेब, एहि दोकान पर जायब ओहि दोकान पर जायब, 1.5 घंटे तऽ एगो चीज लैमे टाइम लगै छै। कते काल लोक मधेपुरेमे रहतै से कहू? बाढ़ि पानिके रस्ता छै, वर्षा होइ छलै, मेघ लागल रहै, लोक घर पर नहि हेतै? पागल छी। हँ ये भौजी। आब दोसर दिना लेबो ने करब। आब एकरा दोसर दिना। भौजी के इच्छा रहै और 1 घंटा रहितो। मधेपुर से आबि गेलहुँ हँ, एहि दुकान दिस जाइ छलहुँ हँ अङ्गना। एतऽ देखियौ अलगे कहानी चलि रहल छै। रोज एतऽ किछु से किछु होइते रहै छै। देखियौ ई साँझ भरली कथीमे भिड़ल छै यौ शंकर भाईजी? देखै नहि छै, कनि मुँह कान बना दै छियै। कथीके मुँह कान बना दै छी? जियो चौक पर नहि नीक लगै छलै। भोर दुपहर साँझ एकेटा काज यऽ। की करबै बाबू, जामे आँय? एतऽ रहबै तामे लगले रहै। 3 दिन से ई कए रहल छथिन। देखियौ काल्हि एतऽसँ एतऽ तक केलखिन, आइ एतऽसँ एतऽ तक करैमे लागल छथिन आओर कोनो काज राज नहि छै एहिमे की। हँ छोटू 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 बाजी ना। कह बाय बाय। बाबा। हँ बाबा। पूरा ठीक छक? पप्पा कहै छै के छी? हँ। इम्हर रख, इम्हर इम्हर इम्हर। गेलहुँ हँ आब अङ्गना। एखन विद्यार्थी सब पढ़ि रहल यऽ मोनसँ। आब कनी काल पहिले पढ़ऽ दै छियै तहन बाकी बातचीत हेतै। आइ एकटा स्पेशल चीज सेहो छै, सेहो अनबॉक्सिंग भेनाइ छै। पहिले पढ़ऽ दै छियै तखन। पढ़ै लए बैस गेलहुँ हँ। भोजनमे एकदम विशेष व्यवस्था छै, नॉर्मल छै लेकिन विशेष छै। भोजनमे देखियौ की छै: भिंडीके भुजिया, रोटी, मकइके रोटी आ नून गोट मरचाइ। नून गोट मरचाइ बहुत पहिले खाइ छलियै जमानामे, आब माँ सब जे फेर शुरू केलक हँ। मकइके रोटी आटा रहै तऽ कहलियै बना कनि खुआ। कए कऽ आबि गेलहुँ हँ निन्द्रासनमे, दुकान तुकान बढ़ा देलियै हँ। आब हम वीडियोके एतै खतम कए रहल छी। वीडियो अगर नीक लागल हुअ तऽ वीडियोके लाइक करू, कमेंट करू, शेयर करू।